ई की बजै छियै पाहुन? हमर बेटा जमीन बेच रहल छै। कह, हमरा 4 दिन नहि भेल हँ घर छोड़ला, आ एते ओकरा खगता भऽ गेलै, एते अभाव भऽ गेलै जे ओ जमीन बेचऽ लगलै। ई तऽ कहथुन जे हम सही समय पर ओतऽ पहुँचलियै, सब बात जानलियै। ओकरो जे छै जे प्रॉपर्टी डीलर छलन हन, जे जमीन जे लै वाला छलै, ओकरो समझेलियै कि जब बाप माय जिंदे छै तऽ बेटा केना लिखत अहाँ? हँ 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 हैं? और अहाँके बेटाके जाकऽ कहलियै कि अहाँके माय बाबू तऽ पहिलेहे दोसरके लिख चुकल यऽ, तऽ अहाँ की जाइ छियै एकरा बेचै लए? आब थोड़े बिकत ई। तऽ डरायल अहाँके जे छै से बेटा पुतोहु। से कहलथिन? कहबै नहि तऽ हम अगर बजऽमे कनिको मिस करितियै या हम अगर इंटरफेयर नहि करितियै तऽ ई तऽ दुनू बेच कऽ जे छै से खतम कऽ दैतऽ बेटा हिनकर। आ ओ पुतोहु कहै छलनि हन कि जे जमीन बेच कऽ गाड़ी लेब, गहना सब लेब, वॉशिंग मशीन लेब। एक सए शौख मनोरथमे कम नहि छै, शौखसँ भरल छनि पुतोहु हिनकर। सुनलियै? सुनलियै ना? सुनलियै सबटा बात। केहन उ सब भऽ गेलै कुपथरा कुपथरी। तब जाकऽ हम जे छै से कहलहुँ एकरा जे यौ, जमीन जे बेचै छियै से जमीन अहाँके माय बाबू केकरो लिख चुकल यऽ। झूठेके कहलियै? हँ हँ बुझै जे लिख चुकल यऽ। हमरा तऽ सकिया कहीं घरारियो ने लिख देन हुए कि दुनू सट सहाबा दुनू के गुम। दुनू डेरा गेल, कहलकै घरारियो? हँ, कहलियै हँ, घरारियो लिख देने यऽ, बुझलहुँ? आ ओ डेरायल यऽ पूरा जे छै से आब ओकर सबके सपना चकनाचूर भऽ गेलै। अरे ई सब छोड़ू, हटू एतऽ पर से। कहलियन पाहुन, हमर बेटा केना है, मोटाइल सोटाइल है कि नहि? रहै छलियै ओतऽ पर ही तऽ भरि दिनमे 3 बेर 4 बेर छिप छिप निकालि कऽ दै छलै, छड़ा खाइ छलै, देह लाल मुँह लेखन रहै छलै। आब तऽ हमर बेटा केना है नहि है, मौगी खाहो पियो ला हमरा बेटा के नहि दैत, से हमरा वही के चिंता फिकिर होइत रहैया। बच्चा गे हमर केना गे है नहि है। माय गे, गे भा केहन छै आ? लाजो शरम नहि होइ छौ? घर से मुड़ी पकड़ के बेटा पुतोहु भगा देलकौ आ तैयो वएह बेटा पुतोहु के गुण तू गाबै छै? आँय, आ गे, वएह ने भगा देलकौ तऽ भीख मंगै छलै, दर दर के ठोकर खाइ छलै। हँ, आँय, आ तैयो तोरा लाज लिहाज नहि हो कोनो गतर में? आँय, रहै छै हमरा ला चिंता केना है बेटा पुतोहु, हमर बेटा केना है, खाइत होत कि नहि होत, मोटायल सोटायल यऽ कि नहि यऽ। धुर जो तू, धुर जो। बेटा के गुण गाबैया। गे दाय, जेना हम तोरा जन्म देने छियो तेना बेटो के जन्म देने छियै। बड़ा कष्ट से लोग बाल बच्चा के जन्म दै है। तोरा तऽ सामने में देखै छियो, खाइ छै, पियै छै, रहै छै, आ बेटा हमर ओता रहैया, केना रहैया नहि रहैया ताहिके चिंता फिकिर होइत रहैया। माय दासा के कलकै पाहु? बेटे ने कलकै, बेटे ने 4 गो गाड़ी बाद देलकै। माया, एनाइ कोनो गलत बात नहि छै, लेकिन बेटो पुतोहु तऽ सही रहबाक चाही। जे बेटा पुतोहु हिनका धक्का मारि कऽ घरसँ बाहर कऽ देलकनि दुनू प्राणीके, आओर ई भीख मांगै परमे तुबि गेलखिन, कते हिनताइ वाला बात भेलै। जेकरा अपना जमीन जथा घर दुहारि आ से आदमी भीख मंगतै? आँय, आ उएह बेटा पुतोहु लए फेर जे गुण गेथिन तऽ केना हेतनि? पाहुन। ओते चीज केलकै ने से बिसरि गेलै, सबटा बिसरि गेलै। आ तैयो बेटे के गुण गबै छै, देखै नहि छियै? गे बौआ, से बात नहि छै। देखी, तो सब हमरा जिंदगी भर एहिठाम राखि लेबे, लेकिन मरब जे हम तऽ हमरा उद्धार तऽ ओही बेटा से हैत ने। मुँहमे आगि वएह बेटा देत ने। कहै छै आ कि माय बापके जाबे अपन पूत मुँह मुखाग्नि नहि दै छै ताबे ओकरा मुक्ति नहि भेटै छै। तें माया लागल अछि बाबू गे। आ एगो एगो काज करथिन, एगो काज करथिन, चलि जाथुन दुनू प्राणी। जाय लए चाहै छथिन ने तऽ दुनू प्राणी चलि जाथिन आ जाकऽ पैर जे छै से पैर चरण ओकर धो कऽ पिबियथिन आ कहन, बेटा हमरा माफ कऽ दे, पुतहु हमरा माफ कऽ दे। पैर पकड़ियथिन गऽ, जाकऽ पैर पकड़ियथिन, ई बढ़िआँ लगतन। पाहुन, पैर पकड़थिन बढ़िआँ लगतन, ई पहिले कहत ने। तऽ कथी करियो, पैर नहि पकड़बै तऽ? पैर पकड़े के जरूरी नहीं छै। हम आबि गेली, हम अपने माय बाबू के पैर पकड़बे। माय, बाबू, माफ कर दे हमरा। माय, बाबू, बाबू माफ कर दे बाबू, हमरा से गलती भ गेलो बाबू। उठ बौआ। यौ, इम्हर आउ, इम्हर आउ, इम्हर आउ। बाप रे, बाइक से लोर झहरैया, की भेलै? नहि बिकेलै ओ जमीन? जीजाजी, अहाँके जब सब चीज पता छला कि हमर बाबू माई अहाँ ओतऽ हबे, फिर भी अहाँ हमरा पास जाके किया झूठ बजली जीजाजी? तऽ अहूँ तऽ झूठ बजबे केलियै। हम अहाँसँ जे पुछलहुँ कि साला साहेब कहाँ यऽ अहाँके माय बाबू, तऽ अहाँ की कहलियै? तीर्थ यात्रा पर गेल छै। आ माय बाबू कतऽ छलै हम? भीख मांगैत। सब गलती हमरे छै, सब गलती हमर छै। अहाँके कनिको सोचबाक चाही कि पत्नीके बातमे आबि कऽ माय बाबूके अहाँ घरसँ बाहर निकालि देलियै। हैं, आइ ओ जे घर छै, जे जर जमीन छै, ओ सारा अर्जल केकर छै? बहु के ससुर देने होतै। अहाँके माय बाबूके। अहाँ कमा कऽ की केलियै? एक धूर नहि खरीदलियै। आ जेकर जर जमीन, जेकर घर दुआरि, जेकर सब किछु, ओकरे घरसँ बाहर निकालि देलियै सिर्फ सिर्फ एक औरत के बात पर मे। हैं, ई अहाँके लेल बहुत पैघ भऽ गेल आ माय बापके कोनो मोजर नहि। अरे ई माय बापके पर तऽ कहियो ई नहि कऽ सकैए। हैं, अहाँ शादी बियाह कऽ कऽ 75 गो कनिया लऽ आयब, लेकिन माय बाप एके गो रहै छै। ताहि दुआरे माय बापके साथ कखनो एहन जुल्म आ एहन अत्याचार नहि करबाक चाही। कतबो तीर्थ यात्रा अहाँ कऽ लेबै, लेकिन अगर माय बापके खुश नहि रहत, माय बापके सुखी नहि रखबै, तऽ सब अहाँके जे छै से कयल तीर्थ व्रत धर्म कर्म सब सब फेल भऽ जायत। ताहि दुआरे माय बापके चरण पकड़ू आओर मनाउ आओर हिनका घर लऽ कऽ जाउ आओर आगे से एहन दुख नहि देबै। सही बात नहि? भाई, सही बात कहलखिन बाबूजी। माफ कर दू माई हमरा सबका, आब एहन सही गलती कहलखिन नहि करबै। बाबूजी। हम सब हिनकर ई बेटी और हम दामाद भेलियै। हम सब भले ही हिनका सब दिन खातिर अपना ओतऽ राखि सकै छी, खान पियन दऽ सकै छियै, लेकिन बेटीसँ मुख अग्निके बाद ही हिनकर हिनकर जीवन सफल हेतन, हिनका मुक्ति मिलतन। जाओ जाओ। चल। ठीक है पाहुन, जाइ छी। नीकसँ रही हथिन माय। भगवान भगवती करे तो हर जन्म में अहाँ लेखन हमरा दामाद जरूर मिले। दाय देखियौ। बेटा और दामाद में कोनो फर्क नहीं होइ छै। जेनाहिते एक बेटा माय बाप के सेवा करै छै, तेनाहिते एक दामाद के भी अगर मजबूरी में रहे अगर सास ससुर तो ओकर मदद करबाक चाही। बेटी दामाद के भी मदद करबाक चाही। देख पवन, जे केले से केले, लेकिन आइ के बाद माय बाबू के कोनो तरह के दुख नहीं दीहिन। कोनो तरह के नहीं दीदी। जाओ। चलै छी पाहुन। जाओ तो बाबूजी। जाइ छी बुच्ची। ख्याल रखे अपन। और जाओ। फोन फान करैत रही है। बढ़िया से रहिए पूछो। गोर लगै छी दीदी। चल। पाहुन, फोन करैत रहथि। ठीक छै माय। दाई के नीक से रखती। ठीक छै। चल माय। तू सब ठीक रह, हमहूँ ठीक रह। देख लेलिए दर्शक बंधु, आइ काल्हि के समाज में कोन कोन तरह के घटना भऽ रहलै हन। लेकिन हम तऽ इएह कहब अहाँके कि जेनाहिते एक सास ससुर अपन दामाद के हर शौक अरमान पूरा करै छै, हर फरमाइश पूरा करै छथिन, तेनाहिते दामाद के भी अगर सास ससुर मजबूरी में रहै तऽ ओकर मदद करबाक चाही। हम दुनू गोटे मिल कऽ आइ हुनकर मदद केलिए हन, तेनाहिते अहूँ सब कोशिश करू कि अहूँके साथमे अगर एहि तरहके घटना होइए घरमे तऽ अहाँ सब जरूर साउस ससुरके मदद करू। दर्शक बंधु, केहन लागल वीडियो अहाँ सबके जरूर कमेंटमे लिखब। वीडियो पसंद आयल हुए तऽ वीडियो के लाइक करब, शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब। Facebook page A M film production के फॉलो करब। फिर मिलब कोनो नया कहानी लऽ कऽ। इएह के साथ जय मिथिला, जय जय मैथिली। मैथिली।